जय मिथिला। हमरा संगे अखन मिथिला रत्न कुंज बिहारी मिश्र जी छथि। जी नमस्कार। और ई नाम के आगा में पंडित लगाबै छलथि हेँ। बहुत सुप्रसिद्ध गायक छथि मैथिली के। हमरा हिसाबसँ लीजेंड जे होइ छै से एहने गायक के लेल कहल जाइ छै। और हमरा लगैए जे कुंज बिहारी जी जे गैप भरलथि हेँ मैथिली म्यूजिक इंडस्ट्री में, ओ गैप फेर दोसर केओ जे छै भरियो नहि सकैए। सुर के ई राजा छथि, स्वर सम्राट कहि लियौन हिनका। लेकिन आब जेनाकि हम बतेलहुँ जे मंचो पर ई नामके आगाँमे पंडित लगाबै छलथि हेँ, आओर पंडितके कर्म जे छै से आब ई आइसँ शुरू करऽ जा रहल छथि। आइ कोन प्रखंड छै? बेनीपुर। बेनीपुरके मझौरा। बेनीपुरके मझौरामे आइसँ जे छै हिनकर कथा स्टार्ट हुअ जा रहल अछि। नवादा भगवतीके नियम। बिल्कुल, जाहिमे आब ई कहि लियौ जे आइसँ जीवन पर्यन्त सनातन धर्मके देथिन और भगवानके चर्चा जे छै से ई लोक तक पहुँचेता। भगवान हिनका आवाज देने छनि, विद्वता देने छनि, सब किछु हिनका पास छनि जे एकटा कथावाचक पास होइ छै। तऽ कुंज बिहारी जी, अहाँके हम नमन करै छी, प्रणाम जी, करै जी, छी। प्रणाम, प्रणाम। दू शब्द हमर कनि दर्शकके कहियौ जे केना एहिमे एलियै। भागवत हम माँ के पेट में रहिए तहियो भागवत पिताजी हमरा सुनेने रहथि। जे एकर भेलै जे जन्म लेलिए, दिव्यांग भेलिए, लेकिन केवल पैरसँ, न वाणीसँ, न मस्तिष्कसँ, न आँखिसँ, न कानसँ। तकरा बाद जन्म लेलाके बाद 7 वर्षक बाद हम अपना पैर पर ठाढ़ भेलिए। तकरा बाद पिताजी संगे संगीत गाबऽ लगलिए। प्रथम गुरु हमर पूज्य पिता पंडित रामनंदन मिश्र, हुनका संगे संगीत के शिक्षा, भागवतक शिक्षा, पारंपरिक संगीत के शिक्षा, साहित्य के शिक्षा, भाव के शिक्षा, रस के शिक्षा, ई सब लेलिए और माँ मैथिली के सेवा करऽ लगलिए। भागवत सेहो हमर पारायण पाठ श्रवण ई सब अध्ययन चलै छलै, लेकिन मैथिली के विशेष सेवा देबऽ में लागल रही। स्पष्ट कही जे मैथिली गीत गौनाइ रोजी रोटी सेहो छलै, परिवार के सेहो संपोषण करबाक छलै आ मैथिली के अलख सेहो जगेबाक छलै। मैथिली भाषा में गीत गाबि कऽ लोग 2 रुपया अर्जन कऽ कऽ परिवार चलावे, मैथिली के ताहू स्थिति तक पहुँचाबऽ में अपन अवदान देबाक मनसा छलै जे हम देलहुँ। और हमरा लगैए जे लगभग 43-44 वर्ष हम बाल्यकालसँ मैथिली संगीतमे अपन सेवा देल। आब इच्छा भेल जे हमरामे जहन सब चीज नारायण देने छथिन, ठाकुर जी देने छथिन, तऽ भागवतो कथा हम कही, तकर ई शुरुआत अछि। बहुत कम शब्दमे ई अपन बारेमे बतेलथि हेँ, जबकि हिनकर वर्णन जे छै से हमरा लगैए जे भऽ नहि सकै छै। की अनिल जी? जी बिल्कुल। ई अवतारी पुरुष छथि। हिनकर हम सब नोएडामे छलहुँ अहाँके एहिसँ 25 साल पहिले, तहिएसँ हिनकर विद्यापति समारोह आयोजन हमसब करबै छलहुँ, जाहिमे हुनकर 1 से 1 गीत छलनि ओहि टाइमके हिट सब, दुर्गा वन्दना, ओकर बाद सीताराम विवाह, ओकर बाद महादेवक पूजाके हेतु शंकर आयल छी हम पुजारी, ओकर बाद छनि पछबा बहैया मच्छर कटै, 1 से 1 हिनकर कतेक बयान करी, हिनकर जतेक बयान करब से कम अइ। तहन तऽ हिनका सङ्गे बचपनसँ जुड़ल छी, एखनो तक छी, आ भगवान करे आगू तक एहिना निभाए। ताहि दुआरे महारुद्र यज्ञ भऽ रहल अइ मझौरा बेनीपुर नवादामे, तऽ बेसीसँ बेसीमे भीड़मे आबी आ हिनका सुनी, आर हिनकर जे केओ कथा भागवत कराबऽ चाही से ई दिग्विजय जी नंबर हिनकर ओहिमे चलतनि, हिनकर कुंज बिहारी मिश्र जीके, आ अहाँ सब हिनकासँ सम्पर्क कराके कऽ के हिनकर जरूर बजबियनि आ गाम गाम हिनकर नाम रोशन होइन आ गामोके नाम रोशन होइत। ताहिके सङ्गे हम अपन वाणीके विराम दै छी। पहिले हिनका ई अपने बतेलथि हमरा जे पहिले हिनका लोग 1 दिन 1 राति सुनै छलैया, आब जे छै से हिनका बजा लिअ तऽ अहाँ 9 दिन तक भगवत 7 दिन तक भगवत चर्चा सुनू, 1 नंबर गीत सब सुनू, भजन सब सुनू। नहीं बिल्कुल। हमरा लोग देखैत हेता हिमांचली टोपी पहिरने, आब मिथिला में लगभग अखन 5% लोग पहिरऽ लगला। तऽ हमरा टोपी हमरा लागल जे कतहु एहन तऽ नहि जे हम कुंज बिहारी छियै, हमरा देखऽ हजारो लोक अबै छथि, ई टोपीके प्रचार भेलै बेसी, सेहो हमरा आब एकर परिज्ञान भेल। तऽ ओ टोपी सेहो हटा कऽ अपन जे मिथिलाके बपौती पाग जे हमरा सभक गौरव अइ, ई पाग सेहो हम रखलहुँ हेँ। मिथिले नहि, विश्वमे कतहु कथा कहऽ हम जायब तऽ हम अपन माँ मैथिलीके ई पाग माथ पर राखब आ लोकके आश्चर्य हेतै, लोग हमरा पूछत, एहि बहाने मिथिलाके बारेमे हम दुनियाके बतेबै। कथा अहाँके हिंदी में हेतै कि मैथिली में? कथा हमर हिंदी लैंग्वेज में हैत और मिथिला में हैत तऽ मैथिली हिंदी में कथा कहैत मैथिली में सेहो अनुवाद करैत भाव राज्य में लोक के हम डुबकी लगेबै। बाकी अहाँ हिंदी मैथिली दुनू लऽ कऽ चलबै। हिनकर ड्रेसिंग सेंस हम चाहब जे आप देखा दियौ कनि हल्का पाछा जाकऽ। पहिले ई रहै छलथि हे पेंट शर्ट या जे भी कहि लियौ सब तरहके ड्रेसमे, लेकिन आब अपने इएह ड्रेसमे रहबै कि बदलैत रहतै? ड्रेस हमर इएह रहत। मंचो पर जेबै तैयो? हँ, मैथिलियो मंच पर जेबै तऽ हमर लिबास इएह रहत। गीत संगीतसँ संन्यास लऽ लेलियै या ओ कंटिन्यू रहतै? गीत संगीतसँ जीवनमे संन्यास नहि लऽ सकै छी, चूँकि संगीत छीन लेल जाय तऽ हम एक पल जी नहि सकै छी। ओ जारी रहतै, संगीत रहतै आ मैथिलियो गीत संगीत हम गेबै। अंतर एतबा छै जे जे व्यक्ति लोक रंजन वाला गीत हमरा से सुनै छला है से नहि हेतै, आब आत्मरंजन वाला गीत सब हेतै। बाबा के महादेव के हिनकर गीत सब सुनि कऽ हमरा लगैया जे के नहि हैत जे भाव विभोर भऽ जायत। महादेव के मतलब गीत एतेक सुंदर सुमधुर आवाज में गेने छी, एकटा कनि सुना महादेव के। छोट छोट रोड़ी गड़ैया यो बाबा हमरा चल लो न जाइए, चल लो न जाइए, हमरा बुल लो न जाइए, तै पर पैर पकैया यो बाबा हमरा चल लो न जाइए। जय जय। एकटा और गीत छै बाबा अहाँ के महिमा, बच्चे से हम जनै छी, ओकर मुखरा की छै हमरा नहि पता है, पर ओ सुनाउ। पूजा के हेतु शंकर आयल छी हम पुजारी, आयल छी हम पुजारी, गाबै छी हम नचारी। बाबा अहाँक महिमा बच्चे से हम जनै छी, दुख की कहब अहाँके सबटा अहाँ जनै छी। दर्शन दिया दिगंबर, दर्शन के हम भिखारी, आयल छी हम पुजारी, गाबै छी कुंज हम नचारी। कुंज बिहारी ओहो मैच कऽ सकै छै। नमः यानी पार्वती पते हर हर महादेव। यानी कि ई सुमधुर आवाज भजन जे सुनि सुनि कऽ हम अहाँ पैघ भेलहुँ हेँ, ओ आब 7 दिन कतहु बेसी दिन जे छै से आब सुनै लए भेटत। रोशन भाईजी, की मतलब हिनकर जे आब अचानक ई जे नया क्षेत्रमे जा रहल छथि, अहाँ एकटा हिनकर दर्शक छलियनि, हिनकर लिसनर छियै, अहाँके मनमे की खुशी अछि? हम हिनकर श्रोताके काफी शुभचिंतक छियनि। और दोसर बात कने ई तऽ चीज लगैया जे ई 7 दिन कतहु व्यस्त रहथिन, जे जेनाकि विद्यापति समारोह या कतहु हिनका पहिले से पूर्व अगर मानि लिअ कतहु कथा वाचनमे अगर बुकिंग रहथिन तऽ ओ विद्यापति समारोहमे नहि जा पेथिन। लेकिन संगहि ई इहो प्रण केलथि हेँ जे आत्मीय मने अहाँके गीत हैत, मने जे जेना ई बाबाके नचारी या अहाँ उपनयनमे बियाहमे मने जे हिनका मने नीक लगतनि, जे हिनकर आत्मा गवाही देतनि, ओहन सुन्दर सुन्दर गीत सब ई गेता। लेकिन जेनाकि डुएल सुनै छलियै जाहिमे कि मानि लिअ जे छै से सब तरहक, तऽ ओहन तरहक नहि करता। संगहि ई कहलथि हेँ जे मने हम जे वस्त्रोके धारण केलहुँ हेँ से आइसँ हमर हमर अलग रहत। तऽ ई एकटा सुन्दर क्षणमे हमहूँ सब हिनकर भागीदार छियनि, ताहिके लेल हमरो सबके मानि लिअ जे छै से धन्यवाद। आओर ई आइ जे जे चीज कहला सौभाग्यशाली छी। आओर एकर साथ साथमे जेना मिथिलाके लेल ई कहला जे आइसँ ओ हटा कऽ हम अपन पाग पकड़ब, तऽ ई सब चीज एकटा मिथिलाञ्चलके एकटा गौरव छै। जहिना ई गीतमे एहिना परचम लहरेला, तऽ तहिना हमर सबके बहुत शुभकामना अछि जे ई इहो फील्डमे जे छै, जहिना कथा वाचनमे ई एकदम शिखर तक जाइत, से हमर सबके दिलसँ शुभकामना छनि। आओर जतऽ जेहन टाइपके हिनका मदद चाही से आजीवन हमसब हिनका साथमे छियनि। कुंज बिहारी जी, आइए के दिन से अहाँ कथा स्टार्ट कर रहल छी या काल्हि से? काल्हि से प्रारंभ है, 17 से 25 तक, 7 बजे संध्या से 10 10:15 बजे राति तक। तऽ आब जे छै से ई सिर्फ गाना नहि सुनेता, भगवान राम होइत चाहे कृष्ण होइत या जते भी भगवान अपन सबके छथि, सब भगवान समस्त देवी देवता के वर्णन सुनेता। और मिथिला वर्णन हम चाहब, सबसे पहिले तऽ हम चाहब जे हरेक आदमी कुंज बिहारी अमर एहि दुआरे छथि जे आइयो राम विवाह चलै छै, ककरो विवाह होइ छै तऽ, चाहे हमरो भेल तऽ, या हम मानै छियै आइसँ 100 वर्ष बादो अगर ककरो विवाह हेतै तऽ बिना कुंज बिहारी के गाना चलने ओ विवाह विवाह नहि हेतै। जेना छठि लेल शारदा सिन्हा अमर भऽ गेली, तहिना कुंज बिहारी। तऽ खैर हम अखन जीवत में बहुत अहाँ भगवान सतायु अहाँ से ओहो से बेसी ओ एक बेर कनि छै से अमरता तखने प्राप्त होइ छै जहन अमर वस्तु के अहाँ उपस्थापन करबै। तऽ संसार नाशवान नाशवान छै और ब्रह्मांड के रचयिता जे छथि ओ नाशवान छथि नहि, हुनकर चर्चा जाहि संगीत में हेतै तकर नाश नहि हेतै। तऽ ओ दुल्हा दुल्हिन के चर्चा छनि, पाहुन रामक चर्चा छनि, बहिन सीता के विवाहक वर्णन छै, तैं ओ अमर छै, एहिमे हमर कोनो बात नहि। अच्छा, अहाँके जीवन के ओ शायद एकटा ब्रेक थ्रू छलै ने, वएह सबसँ पहिले हिट भेलै अहाँके रामे विवाह ना, या उससे पहिलो? सोशल मीडिया एलै और कैसेट के जमाना में सबसे बेसी वएह चललै। ओ हम जरूर चाहबै जे एक बेर आइ अहाँ, जहन कि 94 ईस्वी में पहिल कैसेट हम गौने रही सबहक सुधी। तऽ एहि क्षेत्रमे की होइ छै, कोन गीत हिट भऽ जेतै आ कोन गीत फ्लॉप भऽ जेतै ई कहनाइ मुश्किल होइ छै। कैसेट के जमाना, सोशल मीडिया छै। हँ, तऽ सोशलो मीडिया पर अहाँ देखबै रोज 500 गीत अबै छै, लेकिन क्लिक सबटा नहि करै छै। आ एखनो अपना मिथिलाके संस्कार रहलैए जे बढ़िआँ साहित्य सुन्दर चीज लोक हाथे हाथ लै छै, जहन कि परिस्थिति बदलल जा रहलैए, तथापि एहि माटिमे ओ सामर्थ्य छै जे नीक वस्तुके लोक आदर करै छै। राम विवाह के जे अहाँके अमर कऽ देने अछि, एक लाइन ओकर मुखरा अहाँ जे छै। मंगल आजू जनकपुर घर घर मंगल है, आहे मंगल तनेऊ बितान गान धुनि मंगल हे। और ई जे गाना हिनकर रिलीज भेल छलै यूट्यूब पर, ओहिमे ई शायद कथावाचक जेना अहाँ बाजियो रहल छलियै, हर चीज मने समझा रहल छलियै। ओ लिपसिंग कंपनी के मालिक केने छथि, हमरा से आवाज हमर छलै, ओ शूटिंग लए लिपसिंग लए हमरा ओते समय नहि छलै, ताहि दुआरे ओहिठाम हम नहि नजर अबै छियै। आ ओहि एल्बम में सबसँ लास्ट में से 1.5-2 मिनट के क्लिप छै जाहिमे हम अबै छी। लेकिन ओहिमे जे ई सुनेने छथिन ओहि समय बिल्कुल लगै छलै जे ई एकटा बढ़िआँ वक्तो छथि गायक के साथ साथ कोनो भी चीज के। ओ राम विवाह अगर ओ सुनि लै छी अहाँ 50 मिनट के, तो विवाह हुनकर बुझियौ ओतबी में संपन्न भऽ गेल छै। हमर प्रोग्राम जे गोटे देखने हेता आइसँ लगभग 25 वर्ष पहिने से अखन धरि, तऽ चाहे हम मूड़न में गेल होय, विवाह में गेल होय, उपनयन में गेल होय, किछु में गेल होय, हमर कार्यक्रम के शुरुआत भाई भागवते से भेल। हम प्रारंभे करै छलियै जन्माद्यस्य यतोन्वयादितरतश्चार्थेष्वभिज्ञः स्वराट् तेने ब्रह्म हृदय आदि कवये मोहयन्ति यत्सूर्य तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धामना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परम धीमहि। ई हमर प्रारंभे से होइत रहल। संस्कृत के शिक्षा दीक्षा सेहो बढ़िया भेटल। संस्कृत से हम प्रथमा मध्यमा उपशास्त्री तक के लिए। एकटा और जाइत जाइत कहब जे आप अपने तऽ गान से कनि दूर भऽ गेलखिन, हिनका बालक सेहो बड्ड नीक गबै छथिन, की नाम छनि हुनकर? मतलब पहिल बात तऽ हम गान से दूर नहि भेलहुँ हेँ, ई भ्रम अहाँ हटा लिअ। दोसर बात, अखनो ई बालके छै। हमर 3 गो बालक छै जे तीनू गाबऽ मे कोहिनूर छथि, कहऽ मे हमरा कोनो हर्जा नहि है। अहीं जेना, मतलब अहूँ सब बढ़िया। हमरा से बढ़िया। और कहावते छै, बाप शेर तऽ बेटा सवा शेर। हुनकर छनि चैनल सन ऑफ कुंज बिहारी। जिनका मन हुए पर देख सकै छियै। और अखन सब नौकरी वगैरह के प्रयास में छथि, तकर बाद ओहो सब मैथिली गीत गाबि रहल छथि, गौता। संस्कृत में एकटा श्लोक बचपन में पढ़ने रही, हस्तस्य दानम सत्यम कंठस्य भूषणम श्रोतस्य भूषणम शास्त्रम भूषणाय किन प्रयोजनम। कहीं ना कहीं हाथ के जे मतलब भूषण छै ओ दान केनाइ छै, कान के भूषण शास्त्र के सुननाइ छै, कंठ के भूषण सत्य बजनाइ छै। तऽ आब सएह चीज पर जे छै कुंज बिहारी जी आबि गेलथि। है उम्र कते भेलै अहाँके? वानप्रस्थ में अपने चलि गेलियै। हमर ई 55 स्टार्ट भेल रहै। तऽ आब जे छै से पूछै छियनि, एखनो 15 के लगै छथिन ई भैया एहिना। आब तऽ सब आओर दिन तेजस्वी सब दिन बढ़िया रहत एकदम। तो चेहरा में जे तेज बुझैया ओ गायत्री जप और प्राणायाम और गुरु कृपा छै, और दोसर बात एहन नहि छै। एहन परिस्थिति से महादेव बचेने छथिन। हँ, एक बेर एखन जस्ट चर्चा भेल छलैया। नहि, एक मिनट बस, एकटा जे एक बेर ई बहुत बड़का हादसासँ सेहो जे छै से वापस आयल छथि। आओर पीछामे जेना अपना सब चर्चा केलियै जे ओहि समय ई प्रण लेने छलखिन कि जे हम ई चीज, ओ कनि बतबियौ लोकके। भगवान के प्राण छथिन। एक्सीडेंट जहन शुरू भेलै 2012 ईस्वी में तऽ हम जागल रहियै, गाड़ी में आर्टिस्ट सब सुतल रहथि। एक्सीडेंट होमऽ जब लगलै कि हमरा मुँहसँ अनायास निकलऽ लगलै, कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। इएह मंत्र हमर जान बचौलकै। तऽ ओहि एक्सीडेंटके बाद हम सोचलियै जे ओ कुंज बिहारी मरि गेलै।